आज बात करे वाला छी हम लहंगा के कुछ खास कलेक्शन के, जे अहाँ के लेल हम लेके आयल छी खास तौर पे। अगर रेंज के बात करबै तऽ अहाँके बता दू अजमेरा फैशन के अंदर मात्र 680 रुपए से लहंगा शुरू भऽ जाइ छै। चारो कलेक्शन छै, हजारो डिजाइन छै, अहाँके जतेक चाही माल ओतेक एहिठाम से भेट जायत, वो भी फैक्ट्री प्राइस पर भेटत। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के एक बार हम फिर स्वागत कर रहल छी। और आज बात करे वाला छी हम लहंगा के कुछ खास कलेक्शन के, जे अहाँ के लेल हम लेके आयल छी खास तौर पे। और ई लहंगा के कलेक्शन अगर अहाँ अपना दुकान में रखबै तऽ कस्टमर लऽ कऽ जायत, एकर गारंटी हमर छै। काहे कि शादी के सीजन शुरू भऽ गेल छै आ एहि सीजन में अगर लहंगा के व्यापार अहाँ करऽ के चाहै छी, दुगुना तिगुना चार गुना मुनाफा अगर कमाए के चाहै छी तऽ लहंगा के कलेक्शन राखू। लहंगा में फायदा की छै कि अहाँ एकरा बेच भी सकै छी, अगर एकर रेंटल बिजनेस करऽ के चाहै छी तऽ ओ भी कर सकै छी, यानी फायदा ही फायदा है। तऽ लहंगा के बिजनेस किया नहीं करबै? अगर अहाँ कऽ रहल छी तो भी अहाँ अजमेरा फैशन से जुड़ सकै छी, आ नहीं अगर बिजनेस स्टार्ट करऽ वाला छी तब भी अहाँ अजमेरा फैशन से जुड़ कऽ अपन बिजनेस स्टार्ट कर सकै छी। लागत बहुत कम आबऽ वाला, अहाँ 25 से 30 हजार रुपया लगा कऽ अपन बिजनेस घर से ही शुरू कर सकै छी। अगर अहूँ चाहै छी कपड़ा के व्यापार करू, ज्यादा मुनाफा कमाउ, तऽ आज ही अजमेरा फैशन से अहाँ जुड़ि जाउ। बाकी बात तऽ हम अहाँके करैत रहबै, बतायब कोन कोन कलेक्शन लऽ कऽ आयल छी, क्योंकि खास वीडियो अहाँके लेल हम बना रहल छी ताकि अहाँ देख पाओ कि कोन कोन तरह के कलेक्शन अजमेरा फैशन में भेटै छै आ ओ कलेक्शन कितना बढ़िया छै। तमाम चीज अहाँके एहि वीडियो में भेट जायत। एहि चलते वीडियो अहाँ पूरा अंत तक देखबै, काहेकि कलेक्शन तऽ हम देखायब एक से एक बेहतरीन कलेक्शन। आ जे हम देखा रहल छी सिर्फ इतने कलेक्शन नहि छै, बल्कि हजारो कलेक्शन छै, हजारो डिजाइन छै। अहाँके जतेक चाही माल ओतेक एहिठाम से भेट जायत, वो भी फैक्ट्री प्राइस पर भेटत। चिंता के कोन बात छै जब मैन्युफैक्चरर अहाँके दे रहल है, क्योंकि सूरत के सबसे बड़का साड़ी मैन्युफैक्चरर अजमेरा फैशन जब अहाँके मौका दऽ रहल छथि कि अहाँ आके एहिठाम सामान खरीदू, प्रोडक्ट खरीदू, लऽ कऽ जाउ, आ ओ भी क्वालिटी प्रोडक्ट खरीदू। क्वालिटी प्रोडक्ट अहाँके खरीदऽ के है तऽ अजमेरा फैशन अबियौ, प्राइस भी अहाँके कम भेटत, काहे कि अहाँके भेट जायत फैक्ट्री प्राइस पे। तऽ अगर फैक्ट्री प्राइस पे लऽ जेबै तऽ मुनाफा अपने आप अहाँके बढ़ि जायत। तऽ चलू अहाँके पहिले हम किछु कलेक्शन दिखा दै छी ताकि अहाँके पता चल जायत कि कोन कोन कलेक्शन हम आइ एहि वीडियो में अहाँके लेल लऽ कऽ आयल छी, ताकि अहाँ भी संतुष्ट भऽ जायब कि अजमेरा फैशन के अंदर बढ़िया बढ़िया क्वालिटी के सामान मिलै छै, वो भी कम दाम पे। अगर रेंज के बात करबै तऽ अहाँके बता दू अजमेरा फैशन के अंदर मात्र 680 रुपए से लहंगा शुरू भऽ जाइ छै। तऽ लिअ कलेक्शन देखै छी। पहला कलेक्शन अहाँ देख सकै छी वेलवेट कपड़ा पर बनल है, जोन में अहाँ अगर वर्क के बात करबै ने तऽ यहाँ पे अहाँके वर्क भी मिल जायत, मल्टी थ्रेड के वर्क देखल जा सकैया, एहिमे स्टोन के वर्क अहाँ देख सकै छी, बहुत सारा डिजाइन एहिमे पैटर्न अहाँ देख सकै छी, इतना खूबसूरत है। अहाँके बता दू कि अगर अहाँके ब्राइडल या साइडर या सेमी ब्राइडल कोनो तरह के लहंगा चाही ना तऽ अजमेरा फैशन सब अहाँके देबऽ के लेल तैयार है। आ शादी के सीजन में खास तौर पे लहंगा के डिमांड तऽ बढ़िए जाइ छै, चाहे दुल्हन लहंगा पहने चाहे दुल्हन के आजू बाजू में जे खड़ा रहै छै लड़की सब, ओ सब लहंगा पहले, डिमांड तऽ बराबरे रहै छै। अहाँ रेंट पे भी दे सकै छी, काहे कि शादी के सीजन में बहुत सारा लोग ऐसन छै जे रेंट पे लहंगा लऽ कऽ अबै छथिन, दुल्हन सब भी रेंट पे लऽ कऽ अबै छै। तऽ अहाँके लेल तऽ फायदा, रेंटल बिजनेस भी कऽ सकै छी आ बेचऽ के चाहै छी तऽ बेचियो सकै छी। तऽ एतेक सुन्दर लहंगा जहाँ मल्टी थ्रेड वर्क अहाँके भेट रहल है, यहाँ पे स्टोन वर्क भी भेट रहल है, ऐसन लहंगा लऽ कऽ जाउ आ दुकानदारी के देखियौ ने कतेक फायदा होबऽ वाला है अहाँके। ओकर बाद दोसर कलेक्शन के अहाँ बात करबै तऽ अहाँ देख सकै छी एहि तरह के कलेक्शन अहाँके बुझायत चिनौन कपड़ा पर एहि तरह के अहाँके जरी वर्क देखऽ के मिलत। अगर एकर जे है फ्लेयर में देखबै तऽ देखियौ कतेक सुन्दर डिजाइन छै, अहाँके हम उठा कऽ देखबै छी, ये देखियौ जरा कतेक सुन्दर डिजाइन छै, एहि पर सितारा के वर्क कयल गेल छै, बहुत खूबसूरत डिजाइन छै, ग्रीन हल्का शेड वाला ग्रीन कलर में छै, बहुत सुन्दर जरी वर्क कयल गेल छै। तऽ ऐसन कलेक्शन भी अहाँके अगर चाही तऽ ई भी अहाँ लऽ जा सकै छी एहिठाम से। अब लियौ अहाँके हम देखबै छी लाइक्रा वेलवेट में अगर अहाँके कोई लहंगा चाही तऽ ओ भी अहाँके एहिठाम भेट जायत। एहि पर वर्क देखियौ सिक्वेंस वर्क कयल गेल छै, सिक्वेंस वर्क में मिल जायत, बहुत अच्छा डिजाइन छै, कलर भी बहुत खूबसूरत छै, रानी कलर में अहाँ देख सकै छी, ऊपर से लाइक्रा वेलवेट छै, बहुत सुंदर सॉफ्ट कपड़ा छै। अगर अहाँके लऽ जेबै ने तऽ कस्टमर के एक आंख में पसंद आबऽ वाला छै। एकरा बाद भी हम किछु कलेक्शन अहाँके दिखा दै छी। अगर वेलवेट में चाही अहाँके, अहू पर सिक्वेंस वर्क अहाँके दिख जायत, कलर अलग छै, ग्रीन कलर में अहाँके भेटत ई काई कलर जकरा कहै छै अपना एहिठाम। ओहि कलर में अहाँ के भेट जायत। एहि पर सीक्वेंस वर्क अहू पर कयल गेल छै, थ्रेड वर्क भी देख सकै छी बीच बीच में, साथ ही साथ सितारा भी बैठायल छै, तऽ बहुत खूबसूरत लाग रहल छै। इतनी चमक छै लहंगा में कि कस्टमर अगर एक बार देखता ना तऽ लऽ कऽ जेता। तऽ अहूँ अगर चाहे छी कि एहि शादी के सीजन में बढ़िया मुनाफा कमाए के, एहि तरह के लाजवाब सुंदर खूबसूरत कलेक्शन लऽ जाए के अपना दुकान में और बेहतर मुनाफा कमाए के चाहे छी, तऽ आ जाउ अजमेरा फैशन। अहाँ अगर नहीं आ सकै छी तऽ ऑनलाइन भी परचेज करे के सुविधा छै, वीडियो कॉल कऽ के अहाँ प्रोडक्ट देख सकै छी, देख के पसंद कऽ के अहाँ ऑर्डर कर के मंगा सकै छी, ओहोमे कोई तकलीफ नहीं आयत। नहीं अगर आबऽ के चाहे छी, हम तऽ कहब कि अहाँ एक बार विजिट करियौ अजमेरा फैशन। जब अहाँ आयब तब अहाँके सही चीज पता लागत कि एहिठाम कोन कोन कलेक्शन भेट रहल छै, ओकर क्वालिटी की छै, प्राइस की छै। जब अहाँ कंपेयर करबै तब अहाँके समझ में आयत। तऽ अजमेरा फैशन इतना बढ़िया अपॉर्चुनिटी अहाँके दे रहल छै कि अगर बिजनेस टू बिजनेस अहाँ चाहै छी डील करऽके, तऽ अजमेरा फैशन अबियौ अपना दुकान के लेल, चाहे घर से बिजनेस करै छी तैयो कोनो बात नहीं, लऽ कऽ जा सकै छी, सेम प्राइस में अहाँके भेट जायत मैन्युफैक्चरिंग रेट में। और किछु कलेक्शन अहाँ देख लियौ, देखियौ ई कलेक्शन देख सकै छी अहाँ, और भी बहुत सारा कलेक्शन छै। देखियौ एक से एक कलेक्शन, सारा कलेक्शन तऽ हम अहाँके एक वीडियो में नहीं दिखा सकै छी, और समय के किछु मर्यादा छै ताहि लऽ कऽ सारा कलेक्शन नहीं दिखा सकै छी, लेकिन जे कलेक्शन अहाँके हम दिखा रहल छी सब लाजवाब कलेक्शन छै। अहू से सुंदर सुंदर कलेक्शन अहाँके एहिठाम भेट जायत, जे देखबै ने तऽ अहाँके मन करत कि ई कलेक्शन हम पहिले कला नहि देखलहुँ, लऽ कऽ काहे नहि गेलहुँ, काहे कि सीजन में कमाए के समय छै। अगर अहाँ एहि सीजन में नहीं कमेबै शादी में तऽ फेर कब कमेबै? तऽ मौका अइ दुनू हाथ से पकड़ियौ, तऽ मौका अइ दुनू हाथ से पकड़ियौ आ लऽ कऽ जइयौ प्रोडक्ट। आबऽ के लेल अहाँके किछु नहि करऽ के, सूरत स्टेशन अबै, ओहिठाम से मात्र 1 किलोमीटर के दूरी पर छै अजमेरा फैशन, यानी सुराना 101 में आबऽ के अइ, ट्विन टावर छै, ओहिमे ग्राउंड फ्लोर पे अहाँके भेट जायत अजमेरा फैशन। ओहिठाम से हमर एग्जीक्यूटिव अहाँके गाइड कर देता कि काउंटर कोन कोन छै, कोन कोन काउंटर पे की भेटै छै। सारा काउंटर अहाँ घूमू, देखू, अपना मन से पसंद करू, फिर लऽ कऽ जाउ। बिजनेस में चार चांद नहीं लाग जाए तऽ अहाँ कहब हमरा। दोसर बात ई छै कि अहाँ अगर ऑनलाइन चाहै छी तऽ ऑनलाइन भी परचेज कर सकै छी, वीडियो कॉल करके पसंद करू, डिजाइन पैटर्न जे भी अहाँके पसंद अबैया ओ अहाँ ऑर्डर करके मंगा सकै छी। लेकिन एक चीज ध्यान रखब कि अहाँके सिंगल पीस नहीं भेटत, काहे कि बिजनेस टू बिजनेस कंसेप्ट है, सेट टू सेट अहाँके एहिठाम से माल भेटऽ वाला है। तऽ अपना बिजनेस के लिए लऽ कऽ जाउ, शुरू करऽ के चाहै छी तभियो लऽ जाउ, आके देखियौ अहाँ तऽ सही, एक बार ले जायके मन होइत तऽ लऽ जायब, न ले जायके मन कोई बात नहीं छै, लेकिन एक बार आके देख लियौ कि एतेक सुंदर सुंदर एतेक सुंदर सुंदर लहंगा अहाँके कतौ नहीं भेटऽ वाला है। तऽ एहि वीडियो में अभी के लेल इतना ही। अगर अहाँके लहंगा पसंद आयल हो तऽ कमेंट बॉक्स में जरूर कहबै, साथ ही साथ अगर वीडियो पसंद आयल हो तऽ लाइक जरूर करू, सब्सक्राइब करू चैनल के, शेयर करू, कमेंट करू और वीडियो के नोटिफिकेशन के लेल बेल आइकन जरूर दबा दियौ। एहि वीडियो में अभी के लेल इतना ही। एक बार नया वीडियो नया कलेक्शन लऽ कऽ हम अहाँके सामने फेर हाजिर होब, तब तक के लिए हमरा इजाजत दियौ। धन्यवाद।